बहेड़ी थाना अंतर्गत भंगही गाँवमे लागल भीषण आगि, जाहि आगिमे 9टा घर जरि कऽ भेल राख। आओर पूरा समाचार विस्तारसँ कहऽसँ पहिने जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। अपने सब एखन देख रहल छी जागू मैथिल और हम उपस्थित छी अपने सबके बीच शिवम कुमार चौधरी। बता दी जे बहेड़ी थाना अंतर्गत भंगही गाँवमे लागल भीषण आगि, जाहि आगिमे 9टा घर जरि कऽ भेल राख। आओर पूरा समाचार विस्तारसँ कहऽसँ पहिने एकटा छोट छिन निवेदन करब जे जे गोटे हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी से तुरन्त सब्सक्राइब कऽ लिअ आओर विशेष जानकारी पूरा। एहि आगिमे आदमीके तऽ जान बचि गेल, लेकिन आदमीके घरक जे छै से सब किछु जरि कऽ खाक भऽ गेल। अर्थात ई प्रकारसँ बुझियौ जे 9टा घरके जतेक भी सदस्य छलथि से आब रोडपर आबि गेल छथि। आगिपर काबू करबाक लेल फायर ब्रिगेडके गाड़ी किछु हद तक समयसँ पहुँचल, जाहि कारण सिर्फ आओर सिर्फ 9टा घरमे आगि लागल। आगिके जे लपक छल से एहि प्रकारक छल, अगर समय पर ग्रामीण अथवा फायर ब्रिगेडके गाड़ी समय पर संज्ञान नहि लैता तऽ शायद गामक गाम जरि कऽ राख भऽ जैता। ई घटनाके ध्यानमे राखैत, हालाँकि एहि घटनामे सबसँ बेसी गरीब एकटा मारल जाइ छै, चूँकि गरीबेके घर फूसक घर होइ छै आओर जखन आगि लगै छै तऽ सबसँ पहिने सड़कोपर वएह अबै छै। चूँकि ओहि घरमे जे सुतबाक लेल चौकी रहै छै वा कपड़ा लत्तासँ लऽ कऽ खाना पीनाके जतेक सामान रहै सब किछु जरि कऽ राख भऽ गेल। सङ्ग सङ्ग जे नगद किछु कैश छलै, रुपैआ छलै हन, सेहो जरि कऽ राख भऽ गेल। बता दी अहाँ सब गोटाके जे तुरन्तमे जे छै से केओ मदद करऽके लेल सामने तऽ नहि अयला हन, हालाँकि कि अगर सामने आबै छथि तऽ अपने सबके अवश्य हम बतेबाक प्रयास करब। ताबत तक अहिना देखू जागू मैथिल और वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ।